दिवाली छै नाम नाम बाप ले बा आइ तऽ खूब मजा एतै होय होय बाप ले आइ तऽ खूब पटाखा फोड़बै नवका जॉत पेंट पहले लेलियै जाइ छियै आइ दिवालीमे दादा जे पैसा लेबै पटाखा ले आ खूब बम पटाखा जे फोड़बै होय होय नाम नाम होय होय दादा ओ दिवाली के दीप लिअ दीप दिवाली के दिवाली के दीप लिअ बाजार से सस्ता सुविधा में हम दिया दऽ देब दिया बाजार में महंगा देब हम तऽ एतऽ सस्ता दऽ देब दिया एको गो ने हमरा बिकल हन ककर मुँह देख के एलहुँ हन से नहि कहि बोहनियो एगो भऽ जेतै आ दीप से नहि कहि दिवाली के दीप भाइके एते पहिले बिकै छलै आ से नहि कहि एहि बेर भाइके की भऽ गेल से नहि कहि आ चाइना सामान सब तुरन्ते एगो आदमी एलै आ बेच के चलि गेल हन अखन तक हमरा बोहनियो नहि भेल एहि बेर हमरा शौक चढ़बै के एगो चश्मा लीतू के लग बढ़िआँ चश्मा से बिकबे नहि करैया से लेबो करब चश्मा बढ़िआँ दीप सब रखने छियै बढ़िआँ सुविधेमे हम दीप दऽ देब अहाँके दिया लिअ दिया दिवाली हँ बो कहलियै कि हाँ। आइ दिवाली छै आ दिवाली छै तऽ हम नचियै खूब आँय एको गो नहि बिकल हन दीप सब नहि भाई के दिया बिकल हन एको गो मोहनी हो एको गो दिया तब ने भाई नहि बिकल तऽ हमरा पर कतला खोजिया जा तऽ खोकिए बौना है तू हमरा खोखले ला आबि गेलै हन से दादा हो हाँ। दादा हो एगो बात तोरा पता जा मंगलवा नहीं जाए हाँ चौक पर दुकान को लगे बहुते ओकरा नंग फटका छै ये कातला छै आलू बम छै पनिया बम छै चुलचुली छै चकली छै आ गाछ वाला जे चुलचुला के उले हा सेहो वाला जब छै हमरा के खाली दिया ओकरा दुकान हम कतौ से दियौ तू हमरा कहै छै से एते पाइ कतौ से देबौ हम कमाइ छी इहो भाई बाप बेचै लए बेचलियै दीप आ दिया से तऽ बिकबे नहि करैया हमरा से कतौ से गाँव के हमर दोस्त जब जते चला जाओ चौक पर धक्का पड़ला ले हमरा हम ने पलवा दिवाली के तऽ दिन में। फोड़तै तऽ हम कतौ से दियौ तोरा हमरे नोच ले खाली हमरे खेने तू नहीं देबा गमला हम नहि देबो हमरा लग नहि छौ एको रुपैआ ठीक है पुलवा अइहा कखनो कहिया हमरा कॉल चला देले हाँ जो ने नहि चले नाइट कला में कॉले नहीं चला देबा हां नहि चले तू जो आ कखनो कहिया हमरा कहीं पुलिया चौक पर जाए दे बुआ हम नहीं देबा तू कोनो चीज हमरा तू नहीं आयल दिए हम अपने है मान ले जो ये तो जाला पीले जा जा तो केना को जा बुआ ले हाँ। जाला पीले वाला दीपा दे पानी भर के अब तो अलुआ नहीं देबा नहीं दिए तू हाँ, नहीं तू है। जो हम अपने सब चीज आप कॉल ले जो तू कहियो ने चुना देबा हाँ नहीं चुनैया तू जो हमरा भाई अपने भाई दीप ना बिकल ने दिया बहनियो भजी जाता भाई के सो एको गो जीप तो ठीक है ला तो नहीं दे हम बाप रे बाजा बाप। हम जाई छी के साथ भोरे भोर अथी कऽ देलक माथा जा रे खराब। मत का बुलवा नहीं देल के बुलवा एको रुपया नहीं देल के कल दो चल रुपया दो दिला नहीं देल के अब केकरा जो मांगबे पैसा छै ने जान पता का पुलेला एना कोले छी मैं नंग जाइ छियै मैं जे मांगबे मैं जरूर ले देते ओए ओए ओना के हम कहलियै अपन घर वाला के कि हमरा भूते माल जाल पोसल पार नहीं लागत तो ये कहलकै नहीं गाय पोस गाय जे पोसबही तऽ धर्म होत एगो गाय हम की पोसब पोसते पोसते तऽ ओते नहि दूरा पर ढेर लागि गेलै गाय मार से कुछ कहऽ के नहि ततबे गाय ततबे भैंस केनी केनी हम करू करते करते परेशान रहै छी हम परेशान रहै छी आँय आ बुढ़बा के कहलियै कि रहथुन ने घरमे बैठ के खाथुन ने हिनका पचे नहि छै बैठ के खाइ छथिन तऽ तऽ नहि कनिया हम दिवाली के समय में दीप बेच कऽ तकर बाद पैसा कौड़ी कमाएब तऽ दिवाली में काम देत पैसा बुझ बुढ़वा परदेश में खटे वैसा पूर्ति नहीं होता जे बुढ़वा दीप बेचते दिवाली में आय लोग घर द्वार में रहे हमरा कनी मदद कर देते गाय माल में से होबे नहीं करे है तऽ चल गेलै उठ कऽ दीप बेचै ला आय आ हमर छरबा जे बेटा चुना लाल पता नहीं भोरे भोरे बिना नहैले सोनैले ई कोट पैंट लगा कऽ कतऽ गेलै से नहि जानि अखन तक घुरि कऽ नहि एलै भोरे निकललै से आ हम करिते करिते परेशान माल जाल के देखू घर दुआर देखू केम्हर केम्हर करू खाना पीना से रहै है बनबऽ के आँय कह तऽ गोबर करसी तऽ करि लेलियै एक काम करै छी जाइ छी घर पर देखै छियै छोड़बा है कि नहि है आ बुढ़बा अयलै कि नहि अयलै गे गे मे मे गे रे की भेलौ आँय किया बिहार के दौड़ल अबै छै गे मे गे एगो बात कहिया कथी मंगलवा नहीं जाओ हाँ तऽ कथी करिए तऽ हम मंगलवा कथी भेलै पटाखा के मंगलवा? दुकान खोल ले कान रंग बिरंग के पटाखा ओकला दुकान में छे फटक्का के दुकान खोलने है ओ की भेलै तऽ ओहिमे हम की करिए बुझो आँय गे कहाँ जाइ छी गे गे कहाँ जाओ कथी हम तोरे जकाँ बैसल रहै की है की? ओहिमे कोन कोन पताका छै तोरा पता छौ अरे गाछ छै चकली छै आ फुलझड़ी छै आ बिल्ली पताका छै आ तकर बाद एक कांच ताला छियै छै जे बहुते रंग के पताका है रंग बिरंग के अरे पताका छै। फटक्का है तो हम की करिए ओहि में आय अब ओनाहि तो तू भोरे से आज दिवाली है से सुन के से नहीं गेल छै आय भोरे भोरे नहले ने सुनैले कोट पैंट पहिर के निकल गेले घर से कत छली रे कत छली हमे आगे हम जाल चलिए हाँ? दादा नंग जाल चलिए बुझ तो तोहर दादा दुकान लगन दीप दीप के तो गेल छलिए रो एकरा तो घूमते घूमते फुर्सत नहीं होई है कल गेल छलिए हैं एहि दुआरे गेल छलियै दादा नंग हां दादा लग गेलियै ने कहलियै कि दादा हो दादा हो फटक्का फूले ला पाइ दे तो दादा की कहलकै भगला कि नहि भगला बुझ तो दादा नहि देलक हमरा पाइ अरे तोरा दादा के पास पैसा कतऽ से एतौ आइ कतऽ से एतौ कोनो कमाई खटै छथिन वो जे हुनका पास पैसा एतै वृद्धा पेंशन 400 रुपया मिले उ चाय पान में खर्च भ जाए त कतऽ से तोरा पैसा देतौ आ वो नहीं तो दादा कहलकै कि हमरा एको दिया बिकायल नहि बहिनी बता छियै ने भेल तो तोरा हम कतऽ दे देबो ते दुआरे ने भगा देलक हमरा हाँ तो सही तो कहलको कहाँ से देता और कहाँ से दीप बिकेतै आँय आइ काल्हि के लोग देखे नहीं छी फैशन में चूर भऽ गेल है दीप नहीं बारते चुकभुकिया लाइट लगेते सबतर घर दुआर में चाइनीज सामान लगबे है दीप नहीं बारे है जल्दी कोई बुझली है तऽ मैगी की? कहलियै कि हमरा तू पाइ दे ना फटक्का किनबै ओह रे कहाँ से हम तोरा पैसा दियो पाई देना पाई देना हरदम करे छे आय पैसा तो धैल है घर में किए जो। ओनाहिते दिवाली के लगले छठ हुआ आवे है ओहिने 5000 रुपया हमरा खर्च हुआ ओहि ला हमरा चिंता या आ तू पैसा पैसा कर तोरा हरदम फटक्का पर ध्यान रहे कथी है तो पटाखा फोड़बै नहि बाप पटाखा आइ ना दिवाली छै एते खुशी के बात छै आ तब हम पटाखा नहि फोड़बै हमरा अपने दीप सब ला तेल सब लावे के हा बुझला ना ओहि सब में पैसा खर्च है आय बात हमरा ला करे हा तो तू की बुझै छी हमरा पाइ नहि देबही पाइ नहि देबही आँय नहीं देबो नहि देबही नहीं देबो नहीं देबी तऽ? हमरा पास तोहर बाप होते कमा के धो के नहीं चल गेल हमरा बेटा के दैत रहिन तू दैत रहिन नहीं आहा आ चौथा जमान के टोल पर देखी, देखी, देखी। गोल में का जाय छो गोल पर आ गोल में का चौथा जमान टोल पर जा, जा, रे, मां चल रे बउआ रे रुक रे हे हम घुमने दिवाली आकाश तारा किन गे मम्मी पटाखा किन गे मम्मी छुरछुरी किन गे मम्मी हम घुमने दिवाली चकरी किन गे मम्मी हम घुमने दिवाली आकाश तारा किन गे मम्मी पटाखा किन गे मम्मी छुरछुरी किन गे मम्मी हम घुमने दिवाली चकरी किन गे मम्मी हम घुमने दिवाली आकाश तारा किन गे मम्मी हम घुमने दिवाली आकाश तारा किन गे मम्मी सिंगिंग बाय राघव राज मन बनवा तू तो करबो कुपाती फोड़ देबो सबटा हदिया बाती हे गे मन बनवा तू तो करबो कपाती फोड़ देबो सबटा हदिया बाती आलू बम किन दे गे मम्मी पनिया बम किन दे गे मम्मी हम घुमने दिवाली चकरी किन गे मम्मी हम घुमने दिवाली आकाश तारा किन गे मम्मी मामा पाइ दे ना छोड़ रे, छोड़ छोड़ हमरा नहि चल मां छोड़ हमरा सबटा दराम तराम के ओंघरा के धो देले की हाय के से नहीं जाने केहन कहूँ बाल बच्चा खेल के देखो तो सबटा बर्तन बासन के केना ओंघरा पंगरा देलकै अरे तू कथी छे अरे तू पाइ कथी दे कैला पाइ दियो कैला पाइ पटाखा फोड़बा कथी है कह दे तोरा नहि पता छौ आइ दिवाली छै अरे- तखन हम की कहै छियै चुना नहि छी अरे हम बुझलियै आइ दिवाली छै बुझलियै हम आ कते तू बदमाशी करै छी रे कते बदमाशी करै छी पैसा नहीं है हमरा पास नहीं है नहीं तो ठीक है, हम जब का गल में आग लगा आग लगा आदमी आ गया। केहन बात करे छै रे? चलाइ ला। चुपचाप रह तू। सलाइला सलाइला कथी है के? आँय? कथी जाए? हाँ, पता का नहीं बोलबै कोनो दिवाली जब दिन आबे गे, हाँ, साल में एक दिन आबे है। आ तो कल बाद तोला जब पाई मांगे जो पता का फूल ला तो यो नहीं दे जी। केहन नी दल दी मैं जागे केहन बेदल दी बगला। जीवन हमर बेटा है तेहन बात हाँ। करे नहीं जेते बे श्रद्धवा के जाने गे तो मैं परेशान गे। कऽ के हमरा छोड़ दे। हाँ, जब जब फूल देबो पहले को दादा दिया बाती बाली ला लगबो। चुप रह चुप रह। हाँ। बड बजले ई ले 20 रुपया। 20 रुपया तू देबे? हां 20 रुपया देबो। हम नहीं लेबो नहीं लेबो जो तो कत सौ सौ रुपया दियो हम तोरा। जो तला बहिन का मचिए ने कब जो बुझ बोल लिया। हमरा बहिन के मौसी ने कब की भइल? हमर बहिन बेकार भइल ता बात जो। हां तो ए पेल देख ले। कथी? तोरा बाप के हम नाना नहीं कबो ते चुन ले। जो नहीं कहिए नहीं कहिए हमरा बाप के नाना तू जो बात नहीं कबो नहीं तो ठीक छौ तोरा मैयो के हम नानी नहीं कबो जो जो नहीं कोई बात नहीं जो नहीं कहिए जो नहीं कबो नहीं तो एक बात और सुन ले। कथी? जो तो तोला छे कम बाप नहीं कबो चाल बुझ। अरे हमरा से के बाप नहीं कबो तो तू बेटा के कछिए जो ना हम ककरो कह देबे बाप बुझ जलमन को बापा कह देबी केकरो दोसर के बाप कह देबी हां केहन भ गेलै ओ, केहन कह भ गेलै तू देबी। हां तोर विचार कथी छ? अगर हम जानती कि हमर बेटा तो पाती होते एगो कुकुर पोस लेती लेकिन एहन बेटा नहीं जन्मती हम। तो कदला जल मेला कदला जल मेला मैं के एहन बात बजबे तू हां गलती से तू भ गेलै तो दे जा ला। हाँ, बी पुला रुपया का पता का लोन बोया गए आ झांझ में देबी ना। अच्छा ठीक है जो साँझ में देबो और केते देबी? एक चार रुपया लेबो झांझ में। 30 गो देबो। ना एक चार। निकल तू एक निकल चार। तू एक चार। दिन में फटक्का लगा फर फर कर फर लेबे तो रात में कथी फरबे? रात में और एक छठ में नहीं फरबी हिया? ना हम छठ में 5 जगह फरबे रात में एक चार देबे देबी ना। अच्छा देबो जो। हाँ, तो हम जाय जो पता कला जो ना ता फटक्का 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 केने हा भोरे से बुझा ता अते को परेशान केला हां। ओ मंगलवा चाचा ए! या फटाका सब ओ लिया लिया। मंगलवा चाचा की भेलो रे बेटा? ए, दादा फटक्का मंगलवा चाचा बोल ए, बेटा जल्दी केते तू लेबे? ए 5 गो दाग ई वाला बुझला? आकाश तारा। आकाश तारा 5 गो दाग। हां आरो तकल बाद ई दो दाग 5 गो। ठीक छौ। बुझला? आरो कथी लेबी? आ ई दो दाग नागिन पतका। हटा हटा तू हमरा अपने पीछे जा। हटा। ई बा अरे ई दो दाग 2 गो। अरे बुझला? तकल बाद तकल बाद तकल बाद हटा हटा हटा। ई लेबी? एगो ई वाला लेबै। हां हां चल आल ठीक है। आल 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 ई वाला लेबै। भऽ गेलौ हाँ। पूरा? ए अखन चुन ले चुन ले। अरे बेटा, ई बड़का पप्पा बम कहिया दो दे। एतौ? आय। पप्पा कहिया एतौ बेटा? अरे पप्पा पप्पा एतौ छठि में। अच्छा, ठीक चला है। चला चला। ए भाई पूरा खरीद भऽ गेला। बाकी? चला भऽ गेला। अब कते रुपया भेला का? रुक रुक ना पाई ए! दे ना। आराम 150, से। 20 हाँ। 70 हाँ। 4 गो भेलो 80। ए एगो गिल गया एगो गिल गया। हाँ, रुक जो। चलिए। तोरा भऽ गेलो ई 50। हाँ। दुनू ला 50 100। हाँ। ई क्या गो भेलो? जल्दी कला जल्दी कला हमको टाइम नहीं है हमको जल्दी 200, फोड़ना है। 300, 80 हाँ। 300 410। हाँ। जल्दी 50 करो जल्दी करो। 40 500 रुपया भेलो दी। 500? हाँ जल्दी ला बेटा जल्दी ला जल्दी ठीक ला। है, बाबू ये तो ए, लऽ आबे लिया। ला, आबे दे। की कहले? बाबू ये तो लऽ लिया और पैसा। मारबो तेहने ता पर की हम सीजन लीची तोरा हम उधारी दियो रे। बाबू ए? ये तो तोर कहिया नहीं ये तो तहिया हम लेबो पैसा। अभी ला। बाप के आलुआ छैत में एबे करते ना छैत में तोरा दऽ देबा एको ता रुपया नहीं हमरा लागत। नहीं कोनो दरकार जो जो चल जो बक। ए त एना के थोतिया बचा को? क्या कर रुपया रे? पाई लो के लिए हन। क्या कर रुपया हो? 20 गो रुपया है। ला इधर। 20 गो रुपया ले पकड़। जो के गो बम देबा? आप क्या को दियो 20 रुपया? अब दाग ना पता का? 30 रुपया के छेलो। ए जो एसमोज कर दऽ देलियो त। ए ते हीरो जाय में त जो। जिया। जो, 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 एसमोज। भलाई चल छाक तू एक नंबर के। आला। ई बेले देखो का। आ ई बेले चलो का। चल आने तो। जबे बात ये ने बात में बात मान लिए तब ये ने हाथों में ले लिए। आय आय मजा आबि गेलै। और दिवाली के बम्पल धमाका करबै। ओए ओए। दिवालियों के दिन में छोरवा चैन से घर में नहीं बैठे बौआइत रहे। देखो पैसा लऽ कऽ गेलै फटक्का कीन कऽ पता नहीं केकरा साथे की करते नहीं करते ओहो ला हमरा चिंता लगल रहैया। की हम करू? ये चोरा पट्टी वाली छी ये। के बहिन? कहली कि की? दिवाली के भऽ गेलै साफ सुथरा। हाँ हाँ, साफ सुथरा भऽ गेल। आथुन ने, बैठुन ने। हम साफ तऽ सुथरा भऽ झाड़ गेल हे। झाड़ू अखन देखै छियै सबटा सामान हुनते छोड़ि कऽ हाँ। आ कहलियै कि तेल लाबे नहि चलब, मटिया तेल। मटिया तेल? हाँ, बस बस कतऽ? बड्ड काम छै, लेट काम के बात करै छथिन। अखन तऽ हम दीप धऽ कऽ एक पथेरा रखलियै कि साँझमे दीप जलेबै नहि, ताहि दुआरे। हाँ, दीप तऽ जलेबै, लेकिन हम तेल नहि छलौ ने। कतऽ जाइ छथिन तेल ला? डीलर तर। की डीलर कहै- तर? हाँ, बजर खसुआ 1 लीटर तेल दै छै। पूछथुन ये 1 लीटर तेल दै है के? तऽ ना। तऽ ओते दीप में हम कथी दऽ कऽ जरेबै? 1 लीटर तेल देतै तऽ ए, आँय? ई एहिमे तऽ कम से कम अहाँके- 5 लीटर चाही तेल। ई तऽ सब 1 लीटर तेल वएह में सोखि जाता है। सोखि जेतै से कहियौ। हाँ। तऽ जरतै केना कऽ जब तेल इएह नहि ने बचतै? कहै तऽ छै। आँय, हम तऽ जेबै ने तऽ कम से कम 5 लीटर तेल मंगबै हम। 5 लीटर तेल हाँ। अहाँके दऽ देत? 1 लीटर तेल तऽ दै ला देखै छियै नहि कते बेर देतै ने दौड़बै। तऽ झगड़ा कऽ लेबै, कम नहि बुझथुन हमरा। एक तो ओते दिन देलखिन, दिवाली के दिन में दर तेल नहीं देतै ये। बुझियौ ना, एते काम छै आइ दिवाली के, घरो दुआर हम निपै पोतै छलियै से आइ छोड़ि के कऽ दिन में कहलियै तऽ कि आरो लऽ आबै। कामे काम, एम्हर के तैयारी करू, ओम्हर झाड़ बाहर, ओम्हर नीप पोतू, ओम्हर खाना पीना के देखो, ओम्हर दीप तीप के देखो, पूजा पाठ देखो, सबटा काम आइ लगल रहे है ना। अहाँके तऽ साफो सुथरा भऽ गेल पहिले से। दाइ, झाड़ बत्ती सब अहाँ लगा लेलियै हन, अहाँके तेल के कोन जरूरी है कनिया? तेल के जरूरी किया नहीं रहता? ई कोनो खरीद के लोने छै से। तऽ कतऽ से लेलियै? नहीं, कतऽ टकरल हमर छौरा चुना लाल नहीं, हाँ, से गेल रहे टेंट वाला के बियाह में, चोरा के लाबि लेलकै। के दाइ, गे दाइ? हाँ। यहाँ के बेटा चोरियो करे है? से देखथुन ना, नहीं हम चोरनी, नहीं हमर बहिन चोरनी, नहीं ससुर चोर, कोई चोर चार चुहार नहीं के। आ से पता नहीं छोरा कतऽ से हाथ भरना सीख गेलै, से हमरा कुछ समझ में नहीं आबै है। ई सब ठीक बात तो नहीं कोनो छै। हम सिखाबै छै? कते मारि मारली अइले। बच्चा बोतल के कतऽ। चोरी आ चपाटी इएह लगा करना देलकै नहीं य। सिखाबी। एकरा हम नोच के फेंक देबै। आँय? बारबै कोनो? हाँ, नहीं बारबै, हमरा ई सब नहीं पसंद। हमरा तऽ एक नंबर डिबिया लगे है और डिबिया अपन माटि पानि के बनल शुद्ध होइ छै, तऽ हम डिबिये बार। तें ने हम जाइ छै, कहबै हम 1 लीटर तेल नहीं लेबन, हमरा 2 लीटर तेल चाही। अच्छा ठीक छै बहिन, तऽ ई जात बुझलियै? हम हिनका पीछे पीछे आबै छै, अबै नहि जे, हमरा कनि काम छै। न तऽ अहाँ जे छै, अहाँ कह के आब, कियाकि हमरा खेनाइ चढ़ले छै, तऽ कहलियै पहिले लऽ आबै छै, बच्चा सब चलि गेलै स्कूल। अच्छा। ताहि चलते जे छै कहलियै पहिले लऽ आबै छै। तऽ चलै छी कनिया। अच्छा ठीक छै, हम अयबै जा। आइ तऽ नहि जे देतै तऽ हम बड़का भारी झगड़ा कऽ लेबै डीलरबा से। अच्छा अच्छा, देतै, किया आउ नहि ने। देतै? अहाँ दुनू गोरा सपोर्ट में रह। अच्छा ठीक छै, आबन जब चलै छी। और पता है, कनि देरे से आबन, कियाकि हमर बहिन आबै छै आइ। ओहो। हाँ। तब तऽ अहाँके कर कुटुम्ब आबै तब तऽ कामे काम यऽ अहाँके। आ ई बुढ़वा जे दीप बेलक बेचे गेल छथिन, से अखन तक कहाँ एलखिन दीप बेच कऽ? ससुर अहाँके? हाँ, दीप बेचे कतबो मना केलियै तैयो दीप बेचऽ गेलै हँ। बुझियौ, ई बूढ़ में बुढ़वा कतऽ चलि जाइ छै। खैर, अबै छियै हम, जाथुन। जा, चलै छी कनिया। हाँ गे दाइ, गे दाइ, आ इहो हमर बहिन सुथनी एक जुगे फोन केलकै कि दीदी आबै छियौ, आ अखन तक घर पर नहि एलैया। दीदी, दीदी। के सुथनी? गे दाइ, गे दाइ, आबि गेलै। गे दाइ, कते लेट कर देलही गाय अबै में? रास्ता में कोनो दिक्कत भेलो की? नहीं, हम एहि घर में तकै छी, ओहि घर में तकै छी, तोरा हम कतौ देखल तऽ कथी करै छियै? गे काम काज चारू कतन काम काज लगले रहे, काम काज करै छी ना आइ। आइ बुझ कते लेट कर देलही। सवेर सकाल आबि तऽ कनि हमरा मदद कर दिते काम धंधा में। दीदी, आइ से बहुते ना। खुश छी आइ हम। ओहो, किया खुश छै? जीजाजी तऽ नहि छौ तब किया खुश छै? आइ ओना अपन हुनकर दीदी भाय छै कोई, तब किया खुश छै गे? खुश रहबू नहि? आइ एक बार जे अपन दीदी ला एलियै, हम फटका फोड़बै, छिड़छिड़ी भजबै, आ नहि बाबू छै नहि माय छै के। के दया, के दया ने कि तू हो बच्चे छै आय। एने बच्चा के सिया में कोन बात छै? एहिमे तऽ सब मनबै है दिवाली, आ फटका फोड़बै, खूब मनेबै। के दया, के दया, तू हो तऽ एक नंबर के छै। जेहने उ छोड़बा है जिद्दी, तेहने तू छै। आय, दीदी यार, कोनो बात नहीं है। अच्छा कोई बात नहीं, फोड़िए फटका चुनल के साथ तू हम फोड़ ली। कनिया, कनिया। हाँ बाबूजी। नहीं बिकले आए। के दया, के दया, जहिना लगलखिन ओहिना पड़ले छै पथिया में। हाँ। आय हिनका पहिले मना हम करे छलिन कि बाबूजी नहीं जाथुन दीप बेचेला, नहीं जाथुन। आ जमाना कहाँ से कहाँ गेलै, लोग फैशन में चूर छै आ ई जाथुन दीप बेचेला, त केना बिकेतै? आय लोग लड़ी लगबै छै, झड़ी लगबै छै, सब लाइट लगा लगा के चुकमुक चुकमुक घर द्वार करे है, दीप कोई नहीं लै छै आइ काल्हि। सहिए कहलिए कनिया, कोई पूछबे नहीं केलके। हाँ, एते जमाना के साथ खुशामद को- बाबूजी, जमाना के साथ सब चेंज भऽ गेलै, स्टैंडर्ड दुनिया में गेलै। एते खुशामद कहलिए कनिया, कहलिए सुविधे में दऽ दै छी तऽ एको गो ने कोई छुअलकै। बुझ, 2 पैसा कमो में कोई नहीं लेलकै। कनिया, ई के छै? ई? हाँ। बाबूजी, हमर बहिन छै। इएह सुथनी छै? हाँ बाबूजी, वएह सुथनी छै जे कि हमरा बियाह में अतबे टा के रहै। हमरा तऽ खूब खेलबै छलियै। हाँ हाँ, हिनका गोदी में बढ़ जाइ छलै, देखू ने बड़का सयान भऽ गेलै। हाँ, बेटी के बढ़त, बेटी के बढ़त टाइम नहीं लगै छै बाबूजी। पढ़ै छी बुझी? गोर लाग न। गोर लगै छी बाबूजी। पढ़ै छियै? हाँ, लिखै छियै। हाँ, लिखै छै कि पढ़ै छियै? बाबूजी, लिखै छै चाहे पढ़ै छै, बात तऽ बराबर नहि ने भेलै? तऽ बराबरे भेलै कनिया। तब इहो तिरपेछन करै छथिन। अतऽ बैठथुन, हम खाना पीना निकाल छी हिनका लग। दाई चल तू, चल तू, हम कुछ खा लिये, चल। कनिया। हाँ बाबूजी। चुना लाल कतऽ गेलै? ओकरा बारे में पूछबे नहीं करथुन। एक जुगा पैसा लगा गेलै हम फटाका फोड़ला, पता नहीं की करते नहीं करते, ओकरा बारे में कुछ था हमरा। तू एते पैसा किया दऽ देलियै? साँझ में न बारै के एक नंबर के जिद हिनकर पोता छै, जिद क क पैसा पूरा लगा गांव देलियै। में आगि लगा देतै तेहन हमरा बदमाश कुछ नहीं छै। पता है, जे करते हिनकर पोता करते भाई। रे बा। फेर ने देखलू पुतहु पाइ दऽ देलकै और भाई बसा देलकै, उम्हर से उम्हर फोड़ैत रहतै फटाका, आ तो भाई मारि करै लए औतै तो फरियाबैत रहतै ओकरा से। ए बम के कतऽ छलियै, कतऽ छलियै, कतऽ छलियै? किएकि घर पर लऽ जेबै छाल भुजभुजा जेतै तऽ फेर हमरा रिटर्न नहि करतै, ताहि दुआरे एकरा कतौ इस्तेमाल करे पड़तै। आँ या या या। अरे तुरी में जेना बुझाइ रहल छै कि ट्रैक्टर नहि खेती जोतै तऽ ना ई फोप खाइत रहल है। आँय जेना लागै है कन कि छिमलिया छै, अखन उतरबे केलै हन धुरियान से। ई बम के इह मौगी नंग तेज कयल जाय, अगर बम में दम लतै तऽ ई मौगी के उठा के पटकि देतै, अगर एहि बम में दम नहि लतै तऽ ई मौगी नहि उठि पेतै, बुझली? ताहि दुआरे एकरा तऽ तेज कयल जाय। बल्कि दूसरा बम के फोड़े के है यार, फोड़े के है तो फोड़े के है, ये वाला है कि पता काटिया नहीं धोने। तू सोचले कि बम्मा वाली उड़ जाए, लकवा धराउ ना। बाप रे, करे जा जरा के बुक बुक करे। गद्दाई गद्दाई, ई सारा दुआ पूरा प्लान बना के आयल चला का कि हमरा उड़ावे के चक्कर में लागल चला का। बाप रे, घर बच गेल ना, हमर घर उड़ जात। राम भए गए, हम की करू? आ कते जाय छी एकर my के कहेला? एकर my रुपैया देलकै कि जो पटक्का फोड़ लिया बम्बा वाली के उड़ा दिए। हम कते जा रहल छियै, एकर my के नीक जकाँ हम मजा चखाबै, नीक जकाँ। कनिया। हाँ बाबू। साँझ में कथी बनेबै? बाबू जे दिवाली छै तऽ साँझ में नीक नीक बनतै ना। हमरा ले तिलकोर के तरुआ बना देब कनी। तिलकोर के तरुआ सब दिन तऽ खाइते छथिन। अच्छा कोई बात नहीं, बना देबै साँझ में तिलकोर के तरुआ। आ पाबनि किया छै ने, हमरा ले अहगर के बना देब एक बाटी। कोई बात नहीं, हिनका एक थारी बना देबै तिलकोरे के तरुआ, भेला न? हाँ हाँ। अच्छा ठीक छ। झूठो के तिलकोर के तरुआ, तिलकोर के तरुआ, सब दिन तिलकोरे के तरुआ खेता, तिलकोर से आगे बढ़बे नहीं करता। पट्टी वाली छियै के बम्मा वाली? आइए, अहाँ बेटा के एते चाबुस्ती किया देले छियै? की भेलै? आँय? की भेलै? मतलब अहाँ बेटा के फटक्का कीन देलियै एहि ला कि गांव के लोग के उड़ा देबे ला? अहाँ के कहै के मतलब? हमर कहै के मतलब है हम खा पी के सुतल चली, आँय, आ हमरा चौकी तर में आटा के बम जाके फोड़ देलक। गेदैया गेदैया, अहाँ के चौकी तर में बम फटक्का फोड़ देलकै? हाँ, आ तब हम बच गेलियै, हम जरै के मर जैती रह त हमर सैं के के देख रेख करत रह? कनिया खाली अहाँ बसा देलियै पाइ दऽ दऽ के, हमरा लग गेल छलै पाइ लए तऽ हम नहि देलियै, मगर अहाँ दऽ देलियै सबके पाइ दऽ के। बाबूजी हम बसा की देलियै। करिए, धिया पुता है, जिद केलकै दऽ देली, तऽ ओहिमे हम की करिए? हम किया केकरो घर द्वार में जाके फोड़ देतै? हाँ, केकरो घर द्वार में अपन घर उड़ा लिया ना, अपन घर में आग लगा लिया ना। केहन बात करै छियै आइ पाबनि तिहार के दिन में? शुभ शुभ बाजू ने, केहन बात करै छियै? कथी शुभ शुभ बाजू? आँय, हमरा ला अशुभ चाहै छी, अपना ला नीक चाहै छी? एहन बात नहि छै, हम किया अहाँ ला खराब चाहब? किया के नहि चाहै छियै? आँय, अखन हमर घर बिल्डिंग उड़ जात रह या हमही मर जती रह तऽ अहाँ हमरा काम देती रह? अहाँके बेटा काम देत रह हमरा? देखू बम्मा वाली, हम आइ पाबनि तिहार के दिन में झगड़ा करला नहि चाहै छी, ताहि दुआरे है हाथ जोड़ै छी, चल जाओ। खाली ई झगड़ा करवा रहल यऽ अगने अगने से, हर अगना में के झगड़ा करवा रहल यऽ। बाबूजी हम के करवाबै छियै? जे भी करवाबै छै सब हिनकर पोता करवाबै छै। तऽ किया देलियै अहाँ पाइ से फटाका लऽ के फोड़ै छै अगने अगने? पाइ देली तऽ हमही कहलियै कि बम फटाका लऽ के ककरो अंगना में जाके फोड़ दिन, से हम कहलियै। ताहि दुआरे समझा के जाइ छी, अपन बाल बच्चा के सैत के राखू, आ ई नहि कहियौ कि लोक के घर उड़ा देतै, लोक के मारि देतै आगि लगा के। आँय, लास्ट वार्निंग दे के जाइ छी, अगर एना एना कैलक तऽ हाथ मरोड़ के तोड़ि देब हम बढ़िया से नीक जकाँ। बात करै छै धिया पुता है। धिया पुता तऽ अहाँके जन्मल है, हमर जन्मल नहीं। जा रहल छी हम। गे दीदी, हम तऽ छलो छमकी मोगी छलो के छलो यहाँ नंगटीनी दाइ चुप तू छमकी मोगी नहीं है मन तो चला ते घिसिया हमरा तो चुप गुस्सा रह। लहरि गेल केहन बात करे छै कते डर बेसी दियादनी कम लगते गेल। हमरा सबके आय ओहन बात बजै छियै देखने छी तोहर बहिन बुत कोन गलती केलको से आय बेचारी सुतल छलै तब जाके चौकी तर बम फटका फोड़ देलकै तो कोई भी एक चक्का करते केकरो भी डर लागि जेतै आ बम जी का आवाज करते रहो फटका आ वो हमरा से पहिने फोड़ देलको कहलियै हम फोड़ब तू हो ओकरा से धिया पुता नहीं बने देख बहिन हमरा उल्हन उपराग नहीं सुनबे दुनू मिल के नहीं तो छोरबा त एते बदमाशी करे देखै छियै अखन ते उल्हन उपराग आबऽ लगले आ पता नहीं रात में की करते नहीं करते से नहीं जान की बुझ बाते बात ना बिसराइयो गेलिए हमरा तेलो लबा जाए के छै डीलर के पास आय केना बिसर गेलिए देखे त तेल बनाए तब हम जाके दीदी जेबै हमहूँ जेबो घुमा हमरो तू लऽ चल कतऽ जेबै के दाइ तू कतऽ जेबै देखी बाबूजी खा रहल छै खा पी लेतै ना तऽ थैया उठा के माछ के धऽ लिअ घर में बुझा आ तू ओते रह हम तेल लेने आबै छियै तेल बटा जेतै सड़ि जेतै तब हम जाके जेबै आँय तऽ फेर दीप केना जलेबै हमरा अकेले नीक नहि लागत रह न तू घर में घर में कोई तो रह के चाहिए आबै छी हम तेल लेने हमरा नहीं रह जेबै हम आबै छियै मनसुखा काका प्रणाम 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 बोल जल्दी दहा तऽ एक लीटर अरे रुक ना जल्दी दहन जल्दी दहा, तार पे चढ़ल जाइ छै बे पीछे कौन पीछे जाइए हो कोई है नहीं आबै आगे अरे तोरा तो अथी अपने लाइट के काम हो तो लाइट के नहीं आबै छै बुझी तऽ हम छोड़ि दिअ अपन हिस्सा हो दुनिया में बेचै छी कुछो ओहिसँ तोरा कोन मतलब तू अपन तेल दे हमरा भौजी हाँ बउआ कखन से अहाँ छियै ये अहाँके तऽ एक भोरे देखलियै हम पता अहाँके नहीं निकले। हिनका दै के मन है कि नहीं 75 बेर तऽ हमरा अंगूठा लेलक हन एक लीटर रहा ना हो ई कते दै तोरा की बुझाव रे एक लीटर दे, तोरा की बुझाव कर हां 2 लीटर दो यौ हां जान वहन देबो लाइए कते हानि अरे एक लीटर छै 100 ग्राम कम है में 100 ग्राम ढाला तऽ टीप की भेलन जे डिब्बा से नपै छथिन एहिमे तऽ आधा गिरिए जेतै बुझल अरे की कहै छै असन जाय धिया पुता आबै है गन महिला सब आबै है चोरा के लऽ के भागि गेलै ई झाड़ा फिरे वाला टेवा से हम सब नहीं लेवा ए बकवास के होते भगा दो गेला जो अपना बाप के बोले यहाँ कन आबै यहाँ कन हाय तार में तोहर चढ़ले आबैत रहे है मटे जल्दी दो जल्दी के छियै कते देर से देखै छियै खड़ा छी अखन तऽ बात छियै 75 बेर बुझ लिया दियौ बौआ हो गया हमरा पहिले लिअ दिअ हमरा हमरा हम देर अहाँ से भला घर पर पहिले बहुते लियन, काम कैला? काज है हमरा अपने फटाका मौगी सब में बेचै हमरा के सबके 10 गो काम है आज कोन काम होय ये चौक पे हम गाड़ी लगेन छी हमर फटाका लूट के भागि जात को तो कनिया जल्दी जा। चलै छी तऽ ई तेल कहाँ सब पे अंगूठा बुझाइ छै लगैया? किछो नहि होत रे खराब हम सीधा ना करबै 2 लीटर देखते ना बजर हाँ कनिया देखू तेल अंगूठा दियो ए, पहिले हम एलियै तऽ हम न देबै कि उ देवता हो अरे मोर महिला है तोरा सबके बीच में खड़ा रहतौ हाँ ओहिसे की मतलब हमरा पहिले ध्यान हम में रह फुर फुर करे छै जते फुर फुर करबे ना ओते लेट देबो जल्दी कर बुझाओ इना इंसाफी कर रहले डीलरवा कनिया देख ला। हाथ धो के नहीं एलो या कहाँ शो करैया हां धो के यार कनी बढ़िया से रगड़ू त पानि लऽ लिया पानि कत से पानि लबियो हम चलू थूक लगा लेना अंगूठा में ये थूक लगा ले ला तू ला हाँ आराम से लगे आराम पूरा बैठैयो ना हां हां बैठाइल छे है? हाँ भ गेल घर में हिनकर याद रुपये छन रहै छन रुक जा अरे छोरा शांत रह फर फर के भगा देबो कान ना पकड़ इंसाफी के करे चाहा सब तोरा सके चक्कर में सरवा पहिले कहे के आबे आ ओकरा नहीं दै चाहा जे पीछे के आवे ओकरा दऽ दै चाहा हो ई खबर हम पहुंचेबा आगे ये बौआ जो ना कह दिया कि दादा पुरखा के एहिमे आगे पीछे के कोन बात है लिही केना कखन तो एना केना लिए ये और एक बात सुन लेथुन हाँ हम एक लीटर नहीं लेबै हम 2 लीटर लेबै तेल जय हिस्सा में हो सहाना देब अहाँ दू के लीटर कि अपना हमरा बाप घर से भरपाई हमरा कऽ दू देब हमरा 2 लीटर चाही तेल नहीं 2 लीटर 1 लीटर के दै छियै सौंसे गाँव में 1 लीटर के दै छै एक जाओ लीटर कोनो नहीं डीलर के पास एक नहीं लीटर लिया हमरा लग होतै, हे बेसी बेसी तऽ ढाई लेबै फिर फिर जाओ जोर जबरदस्ती नहीं करू से कह देलहुँ हम कथी बार बार जाओ जी साथ में नहीं जाओ हम नहीं दे कहा ना है? हमरा सरकार घर से एतबे न मिलै छै ना होतै ढारल 1 लीटर होबो नहीं करते 1 लीटर बोतल ही है देख लियो आधा चुआ रहल है देख लियो 2 लीटर पहिले कह दै छियन रुक जा रे सरवा करबा तू बदमाशी ए तोरा में से ले छै ओकरा में से ले छै ए हमरा से क्या लेबै यार किया नहीं लेबै हे हम नीचा गिर रहल छै हम लऽ रहल छियै ज्यादा बकबक नहीं कर हमरा ढाले आराम से दिल के नीक छियै नहीं भ गेल भर के देथुन भ गेल देखथुन भर के देथुन तऽ झगड़ा भऽ जेतन हमरा से झगड़ा करबे जाओ एमो लग एमो लग जाओ कते में डिबिया बारबै जाओ एमो लग तेल में को कते डिबिया में हम नहीं गारंटी एमो के जाके खोजू गन जतबा मिल जतबा हम सरकार घर जाबे ओतबे हम देब कम 1 से लीटर के कम गाय के नहीं हम बेसी दिए तऽ ना अते और दऽ देथुन ने 2 लीटर दऽ देथुन 2 लीटर नहीं हम बाप घर से नहीं पूर्ति करबे औरो के हमरा दिए के है गन ला रे छो मोन पे जितना उझेल देबै हम कह दै छियै ए भौजी चले के एमो साहब लग हां जाइए हे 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 हम अहाँ के दादा पुरखा के बैठ देब की बुझै छियै बाबा जी के बेल हाथे हाथे गेल बाबा जी के बेल हाथे हाथे गेल हैं आ चल केकर बेटा केकर बेटी छै तोरा हम बता पोता हमरा दुख दऽ देलक से नहि कहै से ऑक्सीजन हमरा लगबऽ पड़ैए। बाप रौ बाप, लागैए बैस के मरल जायब तें लास्ट में हमरा ऑक्सीजन लगबऽ पड़ैए। आ डॉक्टरो साहब तेहने छलै तऽ 24 घंटा कहलकै बैठ के दबाइए ले। ई लेथुन गरम पानी, गरम पानी से सेक लेथुन, कत दुखाइ छल आय? पूरा गर्दन दुखा रहल ये, ऑक्सीजन लगेने छियै कहीं। रो छोरो कोन दुख दक छोड़लकै बुढ़बा के, देखत त केना गर्दन नहीं एनी होय, नहीं एनी होय, ठामे के ठामे है। लेथुन ना, सेक लेथुन, लावत हम सेक दै छी। कत ला कन्या, कनि दाबि दिअ ने कन्या। बाबूजी के वेंटिलेटर भेलै ई, तब ने हवा जेतै। हाँ, अच्छा ठीक छै, दाबि दै छी। कथी कथी करबाबे हमरा से से आब जाइ छी कन्या। हाँ, हाँ, हाँ। आब कनि होश आयल जाइए। ला थोड़ा के दाब, थोड़ा हम सेक दै छियन। एतनी में थाकि गेलै कन्या दाबै में। ला तो की करबाबे बुढ़बा हमरा से से ने सब में काम नहीं होय क्या? अरे मिलन। हाँ, मिल छोड़ गया। दिया। हाँ, आब छोड़ दिया। हाँ, अपने से दाबो थाप, कत दुखाइ छै? लाबो, सेक दै छियै। बड़ मजा आबि गेलै मजीना है बड़। ने दादा, अरे तुली में ई की दादा दाबि रहलै गे, हमरा बुझाया। सांस नहीं हो करे चुनालाल। हाँ, फटक्का ते हमरा बुझाया गर्दन में लागले, ताहि दुआरे अगला छाँच ले में दिक्कत होइए दादा की। अच्छा से हो गया। ला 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 उतना हम तो कुछ की चुकी तल में दुकाला। जल्दी आई छोड़बा अइतै न तब देखनी ओकरा, ओकरा की करै छी हम। सबके दुख देने फिरे ही, सबके दुख देने फिरे है। पाती पाती नहीं देख दे, दिवाली दिवाली मनवा देबै हम आई। ला तू। हमरा सोध लेलक, सोध लेलक हमरा, ओए सोध लेलक। गे माय गे माय, ई दिवाली दिन में कोन भिखारी आबि गेलै मुंह उठा के है? ऐ, दिवाली क्या दिन में चैन भिखारी? नहि मिलै, दिवाली दिन में हिनका चैन नहीं मिलै छै, बाहर जाके भीख मांगथुन का। क्या भिखारी? दऽ दिअ ने कनि अथी दऽ देने छोड़े आलू दूबा। अंगना में चली लो। दिललबा चले ले अंगना में। हम केना कथी करबै ये? ई ने कहीं पगला जाओ अपना चुपे आदमी चाप बेटा। बचबे नहीं कर। हाँ, कन्या, चावल कनि दऽ दियौ आ दूगो आलू दऽ के भगाउ ने एकरा। अच्छा, दऽ दै छी, दऽ दै छी भिखारी के। क्या भिखारी? क्या भिखारी? भिखारी अहाँ के नाना दादा सब पुरखा कुल खानदान भिखारी। भिखारी अहाँ के ससुर, भिखारी अहाँ के से। औकात में रह के बात कर, भिखारी कह के हमरा खानदान के भिखारी कहे। हम भिखारी नहीं छी, अहाँ हमरा नहीं पहचानलहुँ? नहीं। हम डीलर बा, डीलर बा। डीलर बा? हाँ, डीलर। हाँ, हाँ, डीलर बा मनसुखा बुढ़वा। बाबूजी, हाँ, ई तऽ डीलर, डीलरवा छथिन। हाँ। डीलर छलै। अहाँ के बेटा केहन आसन जात है, आ एगो छौरी के छलै, दुनू मिल के हमरा गाल के झटका देलक पटक्का सा। देखियौ, आ आय। के दैया के दैया, हमर बेटा हिनका झरका देलकै पटक्का से, आ छौरी यानी कि हमर बहिन गई। दैया गे दैया, अब हम नहीं बचब, हम नहीं बचब। साहब, हमर बस ओहिमे। आय, ऑक्सीजन लगा दै छी कनि, बैसू। ओ नहीं रोइ पबै छी यौ जूना हे लिअ ई, लाल। दब कनि। पहले से एगो परसेंट किया? आ दूसरा ऑक्सीजन लगा दै छी। ऑक्सीजन लगा, कत्ता लगाबिए? नाक में, मुँह नाक में, नाक में यौ। ओ, नाक में। हवा जाइए। हाँ, जाइए। आराम बुझा रहल ये? आ आ आ ठंडा जाओ। बुझाइया कि नहीं? आ। गांठ पर लगाओ ना, गांठ पर। आ आ आ आ आ आराम बुझाइया ना? आ, ठंडा बुझाइया। आय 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 आय। गे मोची गे गे, दादा तक दिललबो के गैल पर ठंडा हवा दे। ओकरा घर झड़ गेल नहीं तो ओकरो हवा दै है। ठंडा गे दैया के दैया, एगो परसेंट कम छलै अंगना में कि दूसर को परसेंट आबि गेलै? कहता एनाहिते अगर चलते रहले त परसेंट से हमर अंगना में लाइन लग जात। ठंडा हो जा कि ना? कौन जोर जोर से जे करे है सबटा ई छोड़बा करे है। अगर उड़ाइतै त पाती पाती हम दागि देबै। जाइया ना हवा। पाती पाती हम दागि देबै। खाली अबो अबो हे खाली, तब देखा की करे छी हम एकरा। हे लिअ, आ तो लगाओ तो हुटुआ सिलक लगाओ ने। आ आ बाप रे, हिनका किनको लाज नहि होइ छन आँय? यौ सरकार, ये अपने से दाब भैया, ये लिए ना सरकार। कथी दाबिए? ऑक्सीजन दाबू ने, ई छै ऑक्सीजन के। लिया लिया। आ आ यो सरकार, कथी हमरा पकड़ा देलो यो? गुज गुज कर रहे यौ। रो केहन है के ई सब, केहन है के? अखन के देखी फेल पलपला दै छियै एकरा सबके। खूब बुझली? उड़ा दे दुनू के, ई त नहीं भोग हो अंगना से। अरे भागते तब ना अपना जब जबै। जल्दी। अगला लगा के आ तकल बाद देखिए अपना जब भाग जा। पानी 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 लाओ पानी लाओ पानी लाओ पानी लाओ पानी लाओ पानी लाओ पानी लाओ। संजात कोन पक में जन्म लेन चला रो। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताब। दर्शक बंधु देख लेलिए दिवाली में अक्सर होइ छै गांव घर में एहन एहन कुरफाती धिया पुता होइ छै कि जे बम फटाका लऽ कऽ कोनो गाछ के जड़ि में, कोनो केकरो मचान में, केकरो दोकान में कोई सुतल रहल तब मतलब अनेको प्रकार के उछान सब करै छै। लेकिन ई बिल्कुल गलत बात यऽ। हंसी मजाक कखनो कखनो तेहन भारी पड़ि जाइ छै जे जिंदगी भरि तक आदमी के पछतावा होइ छै। एहि वीडियो में हम उएह देखाबऽ के कोशिश केलहुँ कि एक धिया पुता कते उछन्नर करै छै। हल्का फुल्का फटाका के अहाँ सब इस्तेमाल करू दिवाली छठि में, और कोनो धमाकेदार फटाका जाहिमे से ज्यादा क्षति हेतै या बच्चा के हाथे में नहि कहीं फूटि जाय या सामने वाला जतऽ फोड़ि रहलै हन तेकरे कोनो प्रकार के दुर्घटना नहि भऽ जाय, ताहि दुआरे अहाँ सब सतर्क भऽ कऽ दिवाली छठि बहुत धूमधाम से मनाउ, खुशी के साथ मनाउ। हम पूरा टीम के तरफ से अहाँ सबके दिवाली और छठि दुनू के शुभकामना दऽ रहल छी। दर्शक बंधु, इएह तरह के हंसी मजाक मोटिवेशनल ज्ञानवर्धक अनेको प्रकार के वीडियो देखबाक लेल हमर सबके ई A M film production YouTube channel के अपने सब सब्सक्राइब करू। और हाँ, ई सब और ई सब वीडियो के अहाँ फेसबुक पेज पे भी देख सकै छी, मैथिली कॉमेडी ढोरबा ई पेज हमर यह फेसबुक पेज, इहो पर अहाँ बढ़िया बढ़िया वीडियो के आनंद लऽ सकै छी। तऽ अहाँ सब वीडियो के एंजॉय करैत रहू, वॉचिंग करैत रहू। इएह के साथ फेर मिलब नया वीडियो के साथ। जय मिथिला, जय मैथिली, हैप्पी दिवाली।